गुस्सा बड आबैया अहाँके? हाँ हाँ, क्यूट बनि कऽ दिखा रहल छियै। अच्छा, एनाही क्यूट बनै छै? क्यूट के अपने केस अपने नोचित रहते, हमरा जकाँ टकला। हाँ, गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ भोरके स्टार्ट भऽ चुकल अछि आओर स्वागत अछि अहाँ सबके आजुक ब्लॉगमे। ठीक छै, तऽ अखन हम देख रहल छी, अखन रेडी भऽ कऽ निकलि रहल छी कनि स्टेशन। मुन्ना अंकलके टिकट कटाबऽके छै महाराष्ट्रसँ मधुबनीके लेल। ठीक छै, तऽ ओहि लेल निकलि रहल छै स्टेशन अखन। ओकर बाद आयब, फेर ओकर बाद रेडी सेडी आयब, ओकर बाद फेर निकलब मार्केट। आ काल्हिके ध्रुवा बेटीके बर्थडेके ब्लॉग केहन लागल अहाँ सबके, कमेंटमे जरूर बताउ। आओर अगर नीक लागल तऽ एकटा सब्सक्राइब, एकटा लाइक जरूर बनै छै, कमसँ कम एते कऽ दिअ। चलू फेर अखन तक निकलै छै स्टेशन। तऽ फाइनली स्टेशन से आबि कऽ रेडी भऽ गेलहुँ हँ दोबारा आओर आब निकलब मार्केट। मौसम बताउ तऽ एकदम पूरा मेघ लागल छै, पूरा मेघन मौसम छै, पूरा बादल वादल लागल छै, पूरा बादल वादल लागल छै। बाहरके अहाँके नजारा दिखाबै छै, देखियौ पूरा बादल वाला नजारा छै। मौसम अल्टीमेटली बताउ तऽ बहुत खूबसूरत मौसम अछि। मतलब बस बारिश नहि हो तऽ ई मौसममे काज करऽके मजा दुगुना छै। बस बारिश नहि हो, लेकिन बारिश नहि हो एहन नहि भऽ सकै छै, बारिश हेबे टा करतै। देखै छियै खुशीसँ गाछ सब लहलहा रहल छै, कते खुश छै गाछ सब, लहलहा रहल छै। आ उम्हरसँ देखियौ बादल आबि रहल छै इम्हर। बहुत खूबसूरत मौसम, देखैमे बहुत नीक लागि रहल अछि। एहने मौसम रहै दिन भरि, बस बारिश नहि हो। आ हमर आमके गाछ देखियौ सुडाह भऽ गेलै। आमके गाछ पर आब आम नहि छै, जे एगो दूगो लटकल छै। एगो उम्हर भऽ गेल लटकल, एगो ऊपरमे छै एक दूटा, एगो दूगो दू तीन गो उम्हर छै। सब आम गिर गेलै, सब आम देखै छै गिर गिर कऽ। ओतऽ देखियौ, ओतऽ आम छै। घरमे देखबै तऽ आमे आम भेल छै। तऽ चलू फेर फटाफट आब जूता उता पहिनै छी, ओकर बाद निकलै छी मार्केटके लेल, कियाकि लेट भऽ गेलैए। स्टेशने पर काफी टाइम लागि गेलै आ काजो नहि भेलै, टिकटो नहि बनलै। मतलब महाराष्ट्रके टिकट बना, महाराष्ट्रसँ एतऽके टिकट बनाबैके लेल कमसँ कम 120 दिन पहिले, मतलब 4 महीना पहिले टिकट बनाबऽ पड़ै छै। 4 महीनामे ओ 4 दिन विशेष छलै, मतलब 4 महीना 4 दिन छलै। नेट एक्जैक्ट 4 महीना पर जाके डेट अथी टिकट बनाबऽ पड़तै। मतलब 3 तारीखके अगर टिकट बनेबै नवम्बरके तऽ हमरा 6 जुलाइके जाय पड़तै। 6 जुलाइके जेबै तखन जाके 3 नवम्बरके टिकट बनतै। तऽ चलू फेर आब निकलै छी मार्केटके लेल। फाइनली मार्केट तऽ आबि गेल छी, लेकिन लड़का सबके चक्करमे एहन एहन चौक, एहन एहन जगह घूमऽ पड़ैए कि की कहू। अखन छी हम मचौलिया चौक से कनि आगे। एहन एहन चौकके नाम छै जतऽ आयलो नहि छलहुँ। जफरासँ अहाँके सीधे जाइ छी सिमरीवला रास्ता तऽ मचौलिया चौक पड़ै छै। देखियौ ई रास्तामे पहिल बेर जा रहल छी। एक तऽ मौसम नीक छै, एहिके कारण जाओमे कनि नीक लागि रहल छै कि गाम घरके आसपासके नजारा देखैत पूरा खेत तेतके बीचसँ जा रहल छी। नहि तऽ धूप रहितै तऽ फेरो बड़ा दिमाग खराब हो जेतै। मौसम बहुत खूबसूरत मौसम छै। हल्का सा एकरा हम ब्राइटनेस डाउन करै छी तऽ देखियौ कतेक सुन्दर लागि रहल छै। ब्राइटनेस डाउन ठीक छै। तऽ जा रहल छी। पहिले तऽ एलहुँ हँ अंशु पे फोन नीरज जीके ओतऽ, ओतऽ पर सिम वगैरह स्कैन केलहुँ हँ लक्ष्मण जीके लेल 100 टा सिम, फेरो आमोद जीके ओतऽसँ आमिरके लेल 80 टा सिम, 100 टा सिम राहुलके लेल उठेलहुँ हँ, पूरा डिक्कीमे पैक केलहुँ हँ। जा रहल छी सबके बेरा बेरी कऽ कऽ सिम पहुँचाबऽ। ककरो नूरचक पहुँचाबऽके छै, ककरो परसौनी, ककरो सिमरी। तऽ पहिले जा रहल छी सिमरी, रोशन जी अथी लक्ष्मण जीके पहुँचा दै छी, ओकर बाद फेरो आमिर तामिरके पास पहुँचेबै। तऽ कनि मौसम ठीक छै, एहि लेल कनि काजो करऽ मोन लागि रहल छै, लेकिन वएह छै कि ओहि हिसाबसँ नम्बर नहि आबि रहल छै, तऽ मूड खराब भऽ जा रहल छै। तऽ अपन एफर्ट डालि रहल छी, देखियौ की होइ छै। एतेक पर टाइम लैप्स अगर बनाउ तऽ बहुत खूबसूरत टाइम लैप्स बनत, लेकिन बादल हल्का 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 चलि रहल छै। देखियौ, अहाँ सबके फील नहि होइत हैत, लेकिन अगर एतऽ पर आधा घंटा के टाइम लैप्स अगर लगा दिया ना, तऽ लिटरली बहुत खूबसूरत व्यू हेतै। वएह छै कि टाइमे नहि अछि, नहि तऽ लिटरली हम एतऽ टाइम लैप्स बनेबतहुँ। एतेक खूबसूरत नजारा छै एतऽके। तऽ चलू, फेर निकलै छी सिमरी। आब पहिले सिम पहुँचाउ, ओकर बाद कोनो काज। लक्ष्मण बाबू के और आमिर बाबू के, आमिर के रहल छै, लक्ष्मण और राहुल, राहुल बाबू के दुनू के सिम पहुँचा देलहुँ। ओकर बाद एगो हमरा साइट विजिट करऽ के जाके छै कि एयरटेल और जियो, एयरटेल या जियो के साइट छै। ओहिपर देखऽ के छै कि हमर वी I के 4G site ओहिपर लागि सकै छै कि नहि, ओतऽके पॉपुलेशन की छै, केहन ओतऽके मतलब धन्धा केहन आबि पेतै, ई चीज देखऽ के छै। तऽ लोकेशनके हिसाबसँ लगेने छै। लोकेशन देखियौ, सामनेमे लोकेशन लागल अछि। लोकेशनके हिसाबसँ जा रहल छी। आओर अखन हम बताउ तऽ अखन हम दुल्हा गाम छै, ठीक छै। दुल्हा से याद आयल एगो चीज, अन्नू दीदीके हमरा ख्याल से सासू माँके नैहर छै हमरा ख्याल से दुल्हा। हमेशा ओ दुल्हा आबैत रहै छथिन, दुल्हा दुल्हा अन्नू दीदी नाम लैत रहै छथिन। तऽ दुल्हा गाम से हम तकरीबन 800 मीटर दूर छी। तऽ साइट पर विजिट करब, ओकर बाद देखै छी कि ओतऽके की पोटेंशियल छै, केहन नहि पोटेंशियल छै। लेकिन बहुत देर से लगेने छै लोकेशन, पता नहि कतऽ लऽ कऽ जा रहल छै, केहन। पूरा हमरा तऽ बाधे बोन दिख रहल छै। केहन साइट के पोटेंशियल हेतै, पता नहि। तऽ चलू फेर, पहिले तऽ आब साइट के विजिट कऽ लिअ, ओकर बाद फेरो देखै छी की हेतै। तऽ फाइनली जे साइट पर हमरा आबऽ के छलै, ओ साइट पर आबि गेल छी। आओर साइट अहाँके दिखाउ तऽ देखियौ, ई बगल से ई साइट दिख रहल हैत। इएह टावर पर हमरा आबऽ के छलै विजिट करऽ के। आओर कोइ इंसिडेंस एहन अछि कि हम सोचने छलहुँ ई खैरी बाँका, खैरी बाँका, लेकिन होइत हेत ई दुल्हे गाममे छै साइट, ठीक छै। तऽ दुल्हा गाम अखन पहुँचल छी ई साइटके विजिट करऽ लेल। साइटके विजिटो भऽ गेल अछि आओर एकटा आओर साइट छै जेकि बगलमे मनोकामना मन्दिरके पासमे छै, तऽ ओतहु जाइके अछि। तऽ ई दूगो साइट आइ विजिट करब, ओकर बाद आइ नहि करबै। आओर अखन बताउ तऽ बारिश एकदम तेज भऽ रहल छै, तरतरा रहल छै। तऽ बाबाके ओतऽ बैसल छी। इएह बाबा एतऽ पासरा देलखिन हँ कि बैसू कनी काल, ठीक छै। तऽ बाबाके ओतऽ बैसल छी। बाबाके एतऽ दुकान छै छोट गटखारा, तऽ बाबाके साथ एतऽ बैसल छी। बारिश भऽ रहल छै आ बारिश छूटऽके इंतजार कऽ रहल छी कि बारिश छूटत जल्दीसँ तऽ निकलब, एगो आओर साइट विजिट कऽ कऽ निकलब। एहन जगह आबि गेल छै, आब सोचि रहल छी शॉर्टकट। बाबासँ पुछलियै हँ तऽ कहलखिन हँ शॉर्टकट एतऽसँ बगलसँ सिमरी चलि जायब आ सिमरी होइत अहाँ रहिका निकलि जायब आरामसँ। वएह करब, शॉर्टकट लेब, कियाकि हम अखन जे एलहुँ हँ खैरी बाँका एलहुँ हँ, पूरा नजाम चौक वगैरह होइत जीरो माइल कतऽ कतऽसँ घूमैत फिरैत एलहुँ हँ, ठीक छै। ओकर बाद खैरी बाँका होइत ओकर बाद एलहुँ हँ दुल्हा, तऽ बहुत लम्बा चौड़ा डिस्टेंस भऽ गेल। तऽ बारिश छूटऽके इंतजार कऽ रहल छी आ बारिश भऽ रहल छै बहुत सुहावना। यहाँ के इस दुल्हा गाम, इएह छै दुल्हा। ई गाम के नाम दुल्हा किया पड़लै यौ बाबा? ई गाम के नाम दुल्हा दुल्हा किया पड़लै? मतलब किछु दुल्हा बाद में बनलै। गाँव रही जंगल। हाँ। ई जंगल छलैए, गाँव नहि छलैए पहिले, 200 बरस पहिले। अच्छा, हाँ, बहुत दिन के। ई पूरा जंगल छलै। हँ, तऽ गाम के नाम दुल्हे किया पड़लै? दोसर नाम कोनो किया नहि पड़लै? तऽ बाबा से पुछलियै ने कि ई गाम के नाम दुल्हा किया छै, तऽ हुनका हिसाब से कि पहले कोइ ब्राह्मण जे छै, ओ अपन जमाके ई गाममे जमीन तमीन खरीद कऽ, पूरा जंगल छलै पूरा गाम, तऽ जंगल जमीन उमीन खरीद कऽ बसा देलकै, एहि लेल गामके नाम दुल्हा पड़ि गेलै ओहि समयसँ। आ ई देखियौ, ई छै हमर सबके टावर जतऽ हमरा विजिट करऽके छै। चलऽ, ई अहाँके जिओके छै कि एयरटेलके, एक बार पूछि लै छी बाबासँ। ई बाबा, टावर जिओके अछि कि एयरटेलके? अच्छा, ई जिओके अछि आ एयरटेल आगे छै ने। ई जिओके टावर अछि। तऽ चलू फेर, अब एयरटेल वाला आगे वाला टावर पर विजिट कऽ लै छी, ओकर बाद फेरो निकलब सिमरी होइत रहिका। तऽ फाइनली हमर सेकेंडो साइटके विजिट भऽ चुकल अछि आओर ई साइड अहाँके फर्स्ट पहिल साइड जे विजिट केलहुँ ओहिसँ तकरीबन आधा किलोमीटरके बाद छै। ठीक छै, आओर ई गामके नाम छै, ओना ओना तऽ आधे किलोमीटरके आसपास गामके नाम चेंज भऽ गेलै। ठीक छै, ई गामके नाम छै बाखुरी, दुल्हाके बगलमे छै बाखुरी। ओना गूगल मैपपर हम चेक केलहुँ हँ तऽ बा की कहै छै दुल्हे आबि रहल छै। एतऽ बगलमे अहाँके मिडिल इसकुल छै मे बी, आओर मिडिल इसकुलके ठीक सामनेमे ई टावर छै। ई अहाँके एयरटेलके टावर अछि आ ई गामके नाम छै बाखुरी। तब एतऽसँ निकलै छै डायरेक्ट सिमरी। कॉलम में निकलि रहल छी सिमरी, और एतेक नीक लागि रहल अछि अखन ई कॉलम में जायमे, कियाकि पूरा बारिश भेलै हँ, एकदम मस्त ठंडा ठंडा हवा बहि रहल छै, एकदम मजा आबि रहल अछि। एकदम जे बात छै, शान्ति तऽ गामेमे छै, आर एहन नजारा गामेमे छै। देखियौ कतेक खूबसूरत नजारा छै, यहाँके पहाड़ो वाला नजारा अछि। आ खास कऽ जखन ई पहाड़ पर होइ छै ने, कनि कनि भींग गेल पहाड़, पूरा आसपासके खर पतवार सब भींग गेल, पेड़ पौधा सब भींग गेल, तऽ एक अलग खुशबू आबै छै। तऽ वएह ई मिट्टीके खुशबू एक अलग खुशबू छै। ठीक छै, गजब माटिके खुशबू आबि रहल छै, बहुत नीक लागि रहल अछि। एहने रास्ता घुमैत रहू, इएह काज ठीक लागि रहल अछि। फाइनली मार्केट तार्केट विजिट कऽ कऽ, साइट वाइट विजिट कऽ कऽ, सब चीज कऽ कऽ आबि चुकल छी घर। सिमरी गेलहुँ, सिमरियोमे एगो साइट छलै गनौरा कहै छलै, तऽ ओहो साइटके विजिट कऽ लेलहुँ हँ, लेकिन ओ साइटपर हमरा लागैए दोबारा जाय पड़त। घर आबि चुकल छी, घर पर मतलब अखन एलहुँ, हमरा लागैए घर आयल लगभग आधा घंटासँ ऊपरे भऽ गेल, लगभग 7 बजेके आसपास एलहुँ हँ। ओकर बाद मस्त चाय ताय पीलहुँ हँ, दुर्गा बेटीके साथ कनी काल खेललहुँ हँ। आ दुर्गा बेटीके देखियौ एतऽ पर की कऽ रहल छथिन। दुर्गा बेटी माता राम उम्हर काटि रहल छलखिन कदीमा, तखन दुर्गा बेटी कदीमा उठा उठा के खा रहल छलखिन। आ मम्मी कहलखिन नहि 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 खाओ, एना नहि, कच्चा सब्जी नहि खायल जाइ छै, तऽ गुस्सा कऽ फेंक देलखिन। वएह बातके चर्चा भऽ रहल छलै, एकरा गुस्सा बड़ आबै छै। हँ दुर्गा, गुस्सा बड़ आबैए अहाँके? हँ हँ, मुड़ी हिला रहल छियै। आ दुर्गा साग खाय लेल जेथिन, देख रहल छलै कि की काटि रहल अछि हमसभ मम्मी हमर। दुर्गा, हे दुर्गा, दुर्गा हो, दुर्गा, क्यूट बनि कऽ दिखा रहल छियै। अच्छा, एनाही क्यूट बनै छै? क्यूट बननाइ अहाँके के सिखा देलक? मुँह कान खोलि कऽ, आँखि बन्द कऽ कऽ आ दुर्गा, क्यूट के के सिखा देलको? नहीं नहीं, लाइट पड़ै छै वाला मशीन नहि छै। काल्हि लाइट नहि छलै, काल्हि फ्लैश नहि छलै जरल। आ जखन एकरा कहै छलै, देखी अपने केस अपने नोचित रहतै, उखड़ि जेतौ सब केस, बनि जेबै हमरा जकाँ टकला, समझलियै? आ तोरा पर टकला सूटो नहि करतौ। हँ, बॉल छै ने बाहर गली में एना बॉल में नजदीक बॉल में आबै छलै। आ दुर्वा, दुर्वा हो बेटी, बेटी की कऽ रहल छियै? की कऽ रहल छी? एकरा आइ काल्हि किट्टू बिट्टू सब लऽ कऽ जाइ छै, ठीक छै, अपना घर। आ किट्टू बिट्टू काल्हि आबि कऽ कहले छलै, मतलब पहिले किट्टू बिट्टू बगलमे आ मतलब संतोष भैयाके बेटी सब छै दूगो, तऽ पहिले जखन छोट छोट छलै तऽ हमसब खूब खेलैतियै, मतलब हमेशा ओकरा लऽ कऽ घर आबि जाइ छियै लोक खेलाबऽके लेल कि किट्टू बिट्टू चल घर पर चल खेलऽके लेल। हमेशा किट्टू बिट्टू अंशिकाके आर एगो साक्षियोके किछु दिन ले एलै, साक्षीके बहुत कम दिन, लेकिन अंशिकाके आ किट्टू बिट्टू ई तीन गो के, मतलब अंशिका भऽ गेलै रिंकी दीके बेटी आ किट्टू बिट्टू भऽ गेलै संतोष भैयाके, तऽ खूब ला कऽ खूब खेलाबै छलियै। तऽ काल्हि किट्टू बिट्टू आयल छलै, तऽ किट्टू बिट्टू आबि कऽ कहलकै जे कि अच्छा, हमर गृहमंत्री कहलकै देखिए आंटी सो मम्मी बोली है हम लोगों को कि पहले के चमन अंकल सब तुम लोग को खिलाते थे, ठीक है, अब तुम चमन अंकल की बेटी को खिला के कर्जा उतारना है। एतेक हँसी आयल सुनऽ में, मतलब जगह सुनलो तऽ खूब हँसी आयल कि कर्जा उतारना। सच में बहुत बहुत क्यूट छलै, बहुत बजलै, लेकिन बड़ा एकदम मासूमियत के साथ, मतलब एतेक नीक लागल ओकरा, मतलब बजने हेतै जखन हम ओना देखलहुँ नहि, लेकिन जे एक्सप्रेशन से हमरा गृह मंत्री बजलक ओहि हिसाबसँ लागल कि बहुत मासूमियत के साथ बजने हेतै। आइ एलहुँ हँ तऽ देखलहुँ कि किट्टू बिट्टू एकरा लऽ कऽ घुमि रहल छलै, तऽ नीक लागैत रहै। आओर सच बताउ तऽ किट्टू आओर बिट्टूके बारेमे बताउ तऽ हम पूरा मोहल्लाके बच्चाके बातमे कहि, बच्चाके लेल कहि रहल छी, पूरा मोहल्लाके बच्चामे सबसँ सज्जन ढङ्गसँ आ सबसँ सभ्य ढङ्गसँ अगर आ बहुत नीक नीक अगर रहि रहल हेतै तऽ ओ किट्टू बिट्टू छै। ठीक छै, मतलब एतऽ पर किट्टू बिट्टू भऽ गेल, आओर तेसर अहाँके सोनू भैयाके बेटा अहाँके, मतलब किट्टू बिट्टूके छोटका भाइ सिद्धू। ई 3 गो बाल बच्चा अपन बहुत एकदम लिमिटेड रहै छै, बहुत लिमिटेड रहै छै। मतलब ककरोसँ बात केनाइ बहुत लिमिटेड, एकदम रिस्पेक्ट ककरो एकदम देबऽके पूरा, कते ककरा रिस्पेक्ट देबऽके छै, ककरा इज्जत देबऽके छै, बहुत नीक छै। मतलब कहै छै ने संस्कार मिलनाइ, तऽ से संस्कार पूरा मिलल छै तीनों बाल बच्चाके। तऽ नीक लागैत रहै छै ई चीज देख कऽ। भाइ बाल बच्चा बदमाश रहै, कनि बदमाशी करे, नीक लागै छै ओ चीज, लेकिन डिसिप्लिन रहबाक चाही बाल बच्चामे। तऽ ओ डिसिप्लिन सब ई बाल बच्चामे देखऽके लेल। ओना छै तऽ बहुत बाल बच्चा मोहल्लामे, लेकिन ओहि हिसाबके डिसिप्लिन वेमे खास कर किट्टू बिट्टूमे ई देखलियै कि बहुत डिसिप्लिन वेमे रहै छै। आ ड्यू टू हमरा लागैए ओ संतोष भैया, कारण संतोष भैया अपनो बहुत डिसिप्लिन वेमे रहऽवला आदमी छथिन, तऽ बालो बच्चाके ओनाही डिसिप्लिन वेमे रखने छथिन, तऽ ई नीक बात छै। हमहूँ कोशिश इएह करब कि दुर्गा बेटीके एकदम डिसिप्लिन वेमे राखू और सबके इज्जत करे, भाई सबके ख्याल रखे, सबके इज्जत करे के पैघ छै तऽ पैघके हिसाबसँ, छोटके छै तऽ छोटके हिसाबसँ इज्जत करे, लेकिन इज्जत करे, ककरो साथ मतलब गलत ढङ्गके व्यवहार नहि करे। ई हमहूँ ई चीज हमर फर्स्ट प्रायोरिटी रहत कि ई चीज कमसँ कम अयबाक चाही। बाद बाकी बदमाशी करे ने, हम तऽ सर पे बैठा कऽ रखबै, खूब बदमाशी करे, नहि दिक्कत छै, लेकिन डिसिप्लिन वेमे बदमाशी करे। हाँ तऽ दुर्गा बेटी की देख रहल छियै? नवका नवका आइ काल्हि खेनाइ छोड़ि देलकै ने, आ जखने खाइ खाना खियाबैला बैसै छथिन गृहमंत्री तऽ कोनो हाथमे खिलौना दऽ दै छथिन, तकरा समझमे आबि जाइ छै, अच्छा हाथमे खिलौना देलक मतलब मुँहमे चम्मचो देत आब, तऽ खिलौने नहि लै छै आब। देखियौ तऽ फाइनली दुर्गा बेटी बैस गेलखिन हँ खाना खायके लेल। अब दुर्गा बेटी बैस गेलखिन हँ खाना खायके लेल। आ की की आइ खेथिन दुर्गा बेटी? आइ दुर्गा बेटी खेथिन कदीमाके सब्जी छै, चावल छै, भुजिया छै, आ पालक पालक प्याजके पकौड़ा छै, एतेक चीज खेथिन। अच्छा रानी साग छै, अभी रानी साग कोन केहन होइ छै। तऽ हमहूँ सब बैस चुकल छी खाना खायके लेल। रातिके भोजन करबै दुर्गा बेटीके छाछ, दुर्गा बेटी आओर हम। हाँ हाँ, जाइ छी भोजन करैके लेल। ओकर भोजन तोजन केलाके बाद ओकर बाद मस्त ब्लॉग एडिट करब आओर सुतब। अहूँ सब भोजन तोजन कऽ लिअ, हम तऽ ब्लॉग एडिट करऽमे लागल रहब, अहाँ सब सुति जायब। काल्हि भोरमे ब्लॉग देख लेब आ जल्दी जल्दी 5-6 टा सब्सक्राइब उब्सक्राइब जे इधर उधर शेयर वेयर करऽके हैत से सब कऽ लेब, कमेंट भेज देब, इएह सब ने। देखियौ केना देखियौ घुरि रहल छै, खा जेतै। स्टार्ट कर ने तू खेनाइ, हम खाइ छी, अहाँ स्टार्ट कऽ लिअ, हम खा लेबै, हमरा लेल इंतजार नहि करू। कर ने स्टार्ट, शुरू करो। तऽ चलू फेर अहूँ सब खाउ पीबू सुतू। आइके लेल एतबे, ब्लॉगके पूर्ण विराम दै छी एतबे पर। हाँ तऽ गुड राइट, महादेव अहाँ सबके कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।